कथी नहि मिलू अखन तक दूर तऽ हमरा कथी कहै छै जेहन करनी छलौ तेहन भेलौ आब तऽ मुँह देखाबैके तऽ लायक नहि छै जो ने कतहु बजबो करबही तऽ लोकसँ बात कहतौ थूक धरतौ लेक लोइया नहि हम नहि छियै कहने हमरा मारि खाइके हबऽ गाय तोहर जमाइ जे जनतौ तऽ हमरा मारि उलहन देत हम ओहन काज नहि करै छी हम अखन तक लागै छी केनो कहै। यार ना मिली तो मर जाबा कथी करै छै नहि बात करै छलियै माय लए बड़ सखगर मतार हो मतार से बात करै छै अहाँके तऽ खाली बुराइए करऽ पर सुरता रहै लग बुराई के बात नहीं है, हम शपथ खैने छी मरबा पर रुसलिए हमरा मन जोगरा गहना नहीं देलको तहिया से हम जेबे नहीं करबो वैया तऽ हम कथी कहै छी नहि देत अखन चलू ने हमरा घरे हाँ। अहाँके तऽ गहने सब छाड़ि देत गे चुप के खरकटल हो मतार से नहीं जाने छिया रुसल है जमाई तऽ एको बाजी कहै है जे हाँ सोना के चेन लऽ ले मोटरसाइकिल लऽ ले एको बाजी अबै है कहा हम जेबे नहि करबै ओहन घर मोटरसाइकिल लऽ रुसल धनमा छी। ढुनमी एतरीटा मे बियाह भेल एतरीटा टा तोहर बहिन भाय सब रहो आब की भेलै नहि भेलै की जाने ओ अतने टटन रुको हम फोटो देखा दै छी देखियौ अनसा कते नीक लगै है देखता कते मोटा सोटा गेल है गई दैया हाँ आब जवान भऽ गेलै हमर भाय बहिन हम एतेटा मे देखने रहियै एतेटा रहे जे जा जे जा जे पटा बुल बुल करे पेट यौटा के बाहर भेल तैये देखने रहियै आब अहाँके बड़े याद करैत रहे कहियो कैला नहीं अबै है ओहिना बजही हमरा नहीं है जाइके ओहने घर जाउ हम एक बार जे जैतियै घरे भेंट घाट कऽ लेती तऽ ठीक रहती ना कैला भेंट करिए छुछ दुलार नहीं हमरा नीमन लगैया छुच्छो के बल बल मेजमान आयल मेजमान आयल आ वह खते भात दालि अपनो घर में खाइ छियै ओतौ खाइ नहीं जाय दोसरो के सास ससुर नहीं माने ही से जाय ला तल तल करे है यहाँ के हमर मतार बाप माने हवा त नहीं जाय छी तऽ बड माने है हाँ, तऽ जाय तऽ ठीक। छै अकेले कहाँ गहना छाड़ि कऽ एलै एको गो हौ वह हम ही छियौ देने तऽ हो बात पैसा करै जे छै दे लाख हवा त भर। नहीं भेलै गहना नहीं दे पैसा नहीं दे अच्छा तोहर बरदानी परदानी बाप मतारी हौ हां आँय तऽ ठीक है चल चल देखै छियै बाजी हाथी दे कि घोड़ा दे हम देखै छी कथी कहलियै ये तोरा जेबै तोरा शौक हौ ने जे नहि जाइया नहि जाइया ले भऽ गेलै आब हमरो छोड़ि देलियै सब चीज फोन कऽ दही जे तू हाथी रखने कि घोड़ा रखने हम जाइ छियै चल विदा भऽ गेल हँ जेबे करबै ये हँ जेबौ या ढोबा लऽ लै छी गे ई मर्दबा जे हमरा घरे जैते ते सब बात जानि जेतै से अनुसार भाई गेल होय ये सुनू ना चल कहलिए कथी आइ नहि जैतियै कैला कुछो है रौदा है केहनो पहर है जेबै तऽ जेबै देखै छियै तोहर बाप के की औकात हौ तोहर मतार के की औकात हमरा दैया औकात है तऽ दोसरो दिना जायब अभी कामो सब है झूठो के लाख दिना तोरा सुनि लेलियै जे हमर बाप ये ना हमर बाप ये ना हमर भाई ये ना तऽ देखै छियै कथी दै चल देखियौ आइ नहि मानबौ आइ जेबे करबौ तऽ जेबे करबौ चल बस ओते दिना पहिया हमरा मन डोलल चल कुत्ता नितन कहै छली शहर में रखबू तोरा तब- आ ई हमरा गांव में रखने हम तऽ कतौ राखै छी तऽ खेनाइ मिले ने भऽ गेलै ने हाँ खाइ ला तऽ कुत्तो के दऽ दही लोग तऽ तोहर के पता कुत्ता छी ने तै दुआरे दै छु ने बेसी नहि बजली तऽ मुँह ने हम चक्कू भोंकि देब एक हम चल- आधा घंटा से यार छड़ा छी कथी दुनू प्राण लड़े छी दुनू हमरा ई खीरा रे भाई के तोरा आब पुगबो करबो तब ने देबो ओतऽ तकला पगा के अपने मच्चा ना लगा के बैठल तो तऽ बैठबै नहि बेचै छी हम तऽ बैठबै नहि हम लकड़ा कैसे छोड़ पबैबो कहाँ करै छी यहाँ से पकड़ा दू दियौ ने आ यार तो पवा ना तब ना पबाई दै छी कते टाइम लगबे है हैं, तू बड़ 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 बजै छी एके बेर तू तोरे में धसा देबू आ हम गोड़ पकड़ के लटकबा नहीं तो तू नीचा धस जेबा बुझला हे चुप चुपचाप बैठ दो ना लो अरे रुपया दही रुपया हाँ तऽ देबही नहि हमरा से रुपया लेबा 20 रुपया भेल रे बा तू कहती हमर दाई बाती छी छोड़ देबा नहीं पैसा दा एहने दादा ना हैं? ला रुपया केहन बात बजै छी ये रुपया ले। आइ देखै छियौ कथी हौ तोरा बाप के ताकत जे हमरा खाय लए दैया कि हाथी दैया हम आइ लादि कऽ लेबै बोरा मे यहाँ एके बार जे कते जिद कऽ देलियै यऽ कते देर से चलै छै हमरा टांग दुखा गेल तऽ ई अपन नहिरा कैला लंका ने रखने छै आँय हे मारि खून रौदो है बड़ी जोर से भूख आ प्यास लागि गेल कतौ पानी उनी नहि है पानी उनी कतऽ भेटतौ हे हाँ। जाउ ने कतौ से कोनो चीज मिलत ओनहर में आए रोड उड पर तऽ लऽ लेब तरबूज हाँ खीरा तऽ लेबौ जे सामान भेटतौ से हम किनने अबै छियै लेकिन एगो बात तो या बैठल रह सबटा हिस्सा बारी कऽ के तोरा मतार से ढोआ ले ओहि जे बैठिए ये रौदा में तऽ कहता हम कहता से घर बना दे तोरा। आइया बैठिया। जल्दी आयब। बोल। सरधुआ कहाँ के कोन अथी फेला में हम फंसि गेलियै। जाइ छियै, जते भेटतै ततऽ हम कुछो ने कुछो सामान लऽ कऽ आबि जाइ छी। भोरे से बैठल बैठल मोन पिरा गेल अभी तक। हाँ, बड्ड नीक है, बेचू, कमाई जेती से नहीं होता। ई खीरा बेचू। केना हवे खीरा? कते लेबऽ से? 40 रुपये किलो। 40 रुपये? हाँ। कहिया ई तऽ हम साजा का बुझाइ। एकरा बहिन के कहिया अबै छी। केना देबै, कहू ना? 40 रुपया, 30 रुपया दे देला। हाँ। 30 रुपये। लेबऽ कते से कह ना। या आधा किलो लेबी? आधा किलो लेबऽ तऽ 15 रुपया। अच्छा ठीक है, हम पूछने अबै छी। केना तो कहिए? दौ की जाने के लिए आँखि में कथी भेल एकरा। जेना आदमी नहीं देखने रहे कोई तेना के तक। कम लेते, आधा किलो लेते 20 रुपया कहे के चाहिए। केना तो के बिकाई दियो। बिकाई दियो। ओ तऽ किनल जाइ छी तऽ रुपया नहि पड़े है, बेसी हो जाए तऽ ओहिके बेसी तऽ निकालऽ पड़तै ने फाइल। अहाँके मन होय खीरा नहीं तऽ चीर दू चारि बार। कैला हम कथी बोलै छी से? हे भगवान, ई मोरकी वाला कते टाइम लगा देलकै। हम ओहिना बैठले बैठले रौदा में जरि गेली, ई हमरा यारो कारी बना के धऽ देत। या मनसा, मनसा गई। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। कथी? माँ गे, कहाँ कुछो लऽ के आयल छियै आइ? चल कने बात पूछना। खीरा वाली छलैया, गेल छलिया। एगो पीपर के गाछ है आगा ने, चप चौपार बनल। हाँ, कथी भेलै ओहि पर? ओहि पर तोहर बहिन जकाँ छलै एक आदमी खीरा बेचे। हमर बहिन कैला ओहि पर खीरा बेचतै? ऐं, मुँह फोटो तो देखै ने छलै हना, सेम ओहने है। एहने छलैया जेहने फोटो देखलियै तेहने? तेहने छलैया खीरा बेचे। एतबे टा के बान बीर है एकटा ओकरा जरे। बात बुझ न, ओहने मुँह कान छलैया। बेसी हमरा लग कला फाड़ के नहीं बज से कहि दै छी। आइ कोइ रहतै कतौ बैठल तऽ हमरे बहिन है, हमरा बहिन पर खाली इंजाम रहतौ लगबैत गलत गलत। अगर दोसरो भऽ सकैया, हम नहि डिटो पावर लै छियै। हम ई कहै छियौ, मुँह ठाम सब मिलैए फोटुए सनके। आइ आइ, हमर बहिन ओते नीक आ उ खीरा बेचतै? आँय, हमरा घरमे नहि जुड़े है खाय ला से खीरा बेचतै? अच्छा ठीक है, तू अपने चल, दुनू गोरे मिल कऽ लऽ ले। दोसर होतै तऽ कोनो बात नहि। हम ओहि चलते भागि गेलियै, हमरा लागल है से चल से। आँख में तऽ मोतिया बिन छाड़ि देना। तोरा आँख ना मोतिया बिन छाड़ि। खाली हमरा बहिन हाँ, देखाइ। कहबौ नहि। एक रति फोटो में देख लेलकै तऽ उहे है। अगर हमर बहिन नहि होत तऽ तोरा चल समाज। मोर मुँह पर थप्पड़ किना कहि दे तऽ आँख में लागि गेला। चल तऽ किया हाथ में लगै कोठी बा कहाँ के मोरकी वाला। फैल तू तऽ चल। मरे नहि जाइ छै। बोलू ने, यहाँ कहि दै छी। ये खीरा वाली। दीदी है। अहाँके दीदी है? आप कथी हेतै? क्या हो, क्या हो ना? हाँ, यम से। यम से हुआ देव कान के जर में यम से हाय। अगर तू केना कऽ के सबके धोखा दऽ देलही या? हाँ, बाबू माय कते तो कोई तोरा गाँव गाँव छियारी है। कहीं नहीं ताकेला, हम खुश छी एकरे जोड़े। उहे ओहि भुटका जोड़े खुश छै तू? दोसर नहीं मिललो वा? केहनो ही नहीं तऽ हम प्यार करै छी। ये कहै छल जे बहिन बड़ चिकन है, एतने टा में हम देखने रही, अखनी देखै छी खीरा बेचै छी। ठीक है, बतियाउ बहिन से, हम कनिटा अबै छी 5 मिनट। हाँ, ये तो की दुआरे भुटका सब झूठ बजली या आ तू केहन काम कऽ लेले? हाँ, हेलो हेलो, यठीबा भैया। हाँ, हम लड्डू बोलै छी, लड्डुआ। हाँ, मेहमान। चलो सुनू ना, यमसा भागि गेल छलैया। ये हमरा नहि छल बुझल। अखनी चपुतरा जे है पीपर के गाछ, फकर बाबा के कुटी लग, हाँ, वही अहाँके बहिन खीरा बेचैया, एगो छोटकिनमा छाड़ा जरे। हाँ, मनसो है, मनसा पकड़ने है। आओ जल्दी से, जल्दी से आओ। हाँ, लू। हाँ, भऽ गेलै, एके बाजी फिनिश। आ ई धुआँ छी बेटीके हम जाय देबै ओहि घर, जकर चाइले चलन है बिगड़ि गेल, तब तक किन्नहु नहि जाय देबै। बड़ नीक काज कैले ग, बाप मतारी के पगड़ी खसा के। आब तऽ मुँह देखाबे के तऽ लायक नहीं हो, बड़ जवान भऽ गेल छलै। आउ न मनसा, आउ न, बैठू न। कते चिकन सारू। हेलो, ठीक छी ना? सरजी, साली जी। कथी? खुश छी ना? हम बड खुश छी अपना राजा। हाँ खुश के ने रहब के तऽ धिया पुता के जरूरते नहीं है अहाँके घरे वाला बच्चा जकाँ लगी है। ओहन बात नहि बाजू सर, बुझलियै ने? नहीं नहीं, देखू भाग गेली नीमन केली, लेकिन रिलेशन तऽ हमरा सबसे राखब ने। राखबै की? आँय? हाँ। हमरा घरे कैला नहीं अबै छै? कैला अयतै? यौतै। कैला? बड़ कहै छलियै हम हमर नहि बाप अबै ये अपना ना, घरमे। हमर मतार ये ना, वएह देख मतार के बेटी की केलको। भऽ गेलै या तऽ उएह बेचतै। हाँ तऽ तो संबंध तोर, हम तऽ जोड़बै। एहन एहन लबरी से सारि भेटतै तऽ कैला ने संबंध जोड़बै? हे बेसी नहि भेलो। मजाक करै छी तऽ लागि गया। आ नैनटा में तऽ रहै छलियै पोटा बुलबुल कइने, अखने बड़ सुन्दर भऽ हाँ तऽ जेहन छै ओहने बोल, नहीं तऽ हम बिसरि जेबै से हमर जीजा छोड़। हम अबै छी। आइ पकड़ ले ना, बाप से ही भेंट कर ले फंगा। गाली से मारबा। ए मारबो कि ना भैया? हाय ई दुनो या भैया तू कैला से ले लो। की पूरा कुत्ता खोज लियो आई के। केने काम कर ले, केने काम कर ले, केने काम कर तू, केने काम? ओए सार जोरे हैं सार, तोर हिम्मत केना भेलौ बहिन के भाग के? हैं सार, देखा में से बनू गेटवा की बनू तोरा? सार उठू नजमान। हम कहलियै उठू, अहाँके बहिने के चालि खराब है, ओकरा बेकारे मारै छियै। अच्छा, बहिने के चालि खराब है? अहाँके बहिन कहै छलै हम एते बड़का खानदानी आदमी छी। आँय? खानदानी छलियै हम, ए सार हरामी के वजह से हमर खानदान बिगड़ गेल। अच्छा लऽ जाउ अपना बहिन के अखनी उठा के जाउ तऽ कहै घरे छलियै। पहिले चल, तब तो हम बात बतियेबू तोरा। आ तोर बोक्सा काट दियो, काट दियो बोक्सा, काट दियो। बस सार काट दियो। लऽ जा ना घरे, जे करबा से करिहे। मन ठंडा भेल, निमन भेल। दोसर के की कही हम जे कराबे के हमर बहिन कहलकै। लऽ जाउ, लऽ जाउ, अखनी पकड़बा देली। कनिको नहीं हमर सबके बारे में कते सोचली। दिना से छलियै यै? है 6 महीना से। एहिके मतलब तोहर बहिन 5-6 महीना पहिले भागि गेल आ हमरा नहि खबर देने छलै। अही ठमन छलियै खीरा बेच। अहाँके कथी ढोल पीटऽ लागी हम खबर दू? सारू कोनो बात नहि, घरे वाली भागल ने, हम छी ना। कथी के? हमरा से दोस्ती राखू। कथी के दोस्ती राखू? फोन कऽ के पकड़बा देलियै, कहै छी दोस्ती राखू। ओहने बेस्ती अहाँ घरे जेतै, चुपचाप अपन घर चल। जाइ छियै, चलि अयबै। नहीं है जरूरी। काल्हे हम चलि जाय नहीं देबो। वो तऽ चाल चलन खराब हो तोरा सब प्राणी के। यौ। तो जेबे तऽ हम बिगड़ जेबे। नजमान, जहिया से बियाह कर गेली हो तहिया से हमर घर देख नहीं देलियै। कैला देव? यहाँ के नून नीति चलैया, जकरा ढुनमा ढुनमी में देखले से भागि गेल। आब ओहि घर में हमर कनिया नहीं जाए। चल गे, चल घर चल। बड़े छलियै कदम मान दान कर सुनली? एना कर। सुनली ना, सब तोरा वजह से भेल हौ। तोरा वजह से हमर इज्जत केओ इज्जत नहीं करी हमरा। आ जे करू, चल तो तो। नजमान चलू ना। नहीं, हम जाइ छी। अहाँके घरे नाता टूटि गेल, साढ़ू से नाता जुटि गेल की साढ़ू? मैं घंटा के साढ़ू। ए, चुप। अपना बहिन के दोसर बियाह कराबी हम। चल चल घरे। मुझे बीच में सारू कतऽ से चलि एलै? अगर जे ई नहि अबितै तऽ नहि पकड़बैतियै। सार केना आबि के बीच में पकड़बा देलकै?